छियै। बाप रे दाइ के दाइ, बाप। सब रंग के बराबर ना लकाइ भोज छै का अगबे रसगुल्ला बनले हन, बड़ धनिया जिलेबी छै बनले मुखिया जी, हन, बुझलियै? आँय? हम तब की कहब, बचका जे से खेबै। ये सबटा लेबै आ दही लऽ लेबै, आइ में का पापड़ दनौरी लऽ लेबै, आइ में का सकरौरी लऽ लेबै। मुखिया जी के ने बहुते कुछ बनल है। छोड़ू नहीं ये, हम अपने 4 दिना खाम भोज जाइ छै। बाप रे, आइ काम धंधा कते छै घर अंगना में, करते करते साँझ पड़ि जेतै। बुढ़िया कतऽ गेल छै, नहि गेल छै। बाप रे बाप, ये दाई के दाई, ये कनिया, ये कनिया, ये बहुत खुशी के बात है। ये बहुत खुशी के बात भेल जे जे साल भरि के लेल एकदम जिया बेकरार रहे हमर जे कखन खा। ये मुखिया के जे छलै ने मुखिया जी, हाँ। तकर बाप मरि गेलै। बल्ले बल्ले, आइ बल्ले बल्ले। ये कनिया ये धर बजर खसे की कान में। कहलौ कि ये साल भरि सँ तऽ केकरो बाप मरे, माय मरे तऽ गरीब गुसिया के मरे, आँय, नीक से भोजन होय ने, भरि पेट खैला मिले आ ने चहटगर जे जे छै से ओकर भोज रहे। ताहि दुआरे मुखिया के बाप मरले हन तऽ ओहिमे रंग रंग के जे छै से तरकारी बनले हन, रसगुल्ला बनले हन, जिलेबी बनले हन, जते रंग रंग के जे छै से भोज भंडार के बनले। से कनिया, हम जे रहौं ओहि दौकामे जरेर काटे लगलहुँ, से जे खुशबू देखलियै, की कहू, हमरा तऽ लगा कि जे सबटा सटा सब भोज आइए छियै, पूरा सभा लऽ कऽ भोज। बाप रे, ये माय। हाँ, बोलू ने। माय गे, भोज खाय ला। हाय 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 हाय, ई की कहै छी? ये हमहूँ भोज कते दिन से नहि खेना छियै। नैहरे मे जे गेल रहियै भोज खाय ला, हमरा आरके उ मुसहरू जे मरि गेल रहै, मुसहरू दादा, ओकरे भोज खाय ला। की पहिले कहू, एहि घरके अहाँ बेटी छियै कि पुतहु छियै? पुतहु छियै ने? पुतहु छियै, पुतहु। पुतहु नहि जाइ छै एहि घरके, तऽ ताहि दुआरे सुनू। सुनू ने गे। चनौरी दनौरी पनौरी सब बनले हन। आ हमरा ओहिके एकटा बाद जे छै से तिलकोर के तरुआ अलग बनले हन, तकर बाद जे छै से आलू के नेमो दऽ के चटनी अलग बनले हन, आ ओल के चटनी अलग बनले हन, आ जिलेबी अलग बनले हन, रसगुल्ला अलग बनले हन, आ सकरौरी अलग बनले हन, आ दही तऽ छेबे करे। बाप रे बाप। आ दालि भात के तऽ कोइ पुछबे नहि करै की छै। अहूँ तऽ घर के पुतोहिए छै ने मैया? हाँ, हाँ, पुतहु छलियै। चलू ने, दुनू गोरा जेबै की। गे दनमल बा दाही, तो पुतहु छलियै, आब अखन नहि छियै। अखन आब साउस भऽ गेलियै, पुरनिया भऽ गेलियै। साउस कहिया बनबै? तोड़ि देबो गत्तर गत्तर अगर तू एतऽ सठल सर ले तऽ। साउस हम कहिया बनबै? ताबत हम भोज नहि खाइ जेबै। कतौ नहि जाइके छौ अखन जे छै से तोरा ले। एना घोप तानि देबै, एना पानि देखतै हमरा, एना तानि देबै, एना एना तानि कऽ खाय। गे, ला शरम नहि होइ छौ? अखन नहि कतौ जाइके छै तोरा ले, हम लऽ कऽ अयबो, तू टाइम रह। कथी लागैया भाई ये? ये जनमल बा जाहि, हमरा जाय दे, सुन। मैं आइए, मैं आइए। अरे सुन मैं, हम हम जब हम पछे पछा रहबै, हम बिना कोन में हमरा कतौ बैठा देब जे खाय के ओतय मजा एतै, टेस्ट एतै, से ओतऽ से लए के एबै तऽ नहि। मारबो कि इएह लऽ कऽ जे छै से तोड़ि देबो पाजरा के हार। खैबी के खाइते रह। कहलियै हमरा खानदान में हमरा जे छै से ओहिठमा नहि, एहि गाँव में नहि कोइ पुतोहु जाइ छै, बेटी जाइ छै, नातिन जाइ छै, पोती जाइ छै, बुढ़िया जाइ छै। जाइ छै ओहिना ओ गेल रहै मिरचैया वाली, चलू ने मुझे। मिर्चिया वाली तऽ उचरी छै, ओकरा कोनो ठेकान छै? एहि गाँव में छै से नानी गाँव भऽ छै तखन नहि नहि नहि, चलू तऽ हम भागि कऽ चलि जायब, हम भागि कऽ चलि जेबै। मारबो के टांगे के तोड़ि देबो। चुप, एहिमे के हम जाइ छियौ, जते तरुआ भरुआ, जते चटनी उटनी हेतै सब लऽ लेबै। नहि, हम भरिए पेट खेबै, लेकिन ओतै खेबै ने। चलू ने। और एहिमे के जे छै से जाइ छियै, सकरौरी सब, दही जते होइ छै से लऽ लेबै। एहिमे के जाके जे छै से लऽ लेबै सब। ना, तू पागल छी जे कतऽ जेबही? ओए मौगियो सब नहि देखली तऽ एहिमे के जाइत रहै। सकरौरी लऽ लेबौ, एहिमे के जे छै से दही लऽ लेबै, चलतै तऽ कम से कम 4-5 दिन, आ नहि जे बचतै से कढ़ी चारि बना पाँच लेबै। दिन चलबे करतै, लेकिन हम जे खा कऽ चलि एबै तऽ एक दिन तऽ कम हेतै कनि। आ जाइ छै ने पन्नी ने पन्नी आर मे के कहबै कि प्लास्टिक मे के भात दऽ देला आ दाइलो पन्नी आर मे जाब के लऽ ओतऽ लेबै। से अहाँ एबै तऽ पापड़ मसुआ जेतै हमरा, फेर पाप मसुआला पापड़ हमरा नहि मन कहि करै। देलहुँ हम जनमलवा डाही, अगर गेलही तऽ तू हमरे नाव छै ललमुनिया नहि, हम जे छै से डार के दरवाजा हम तोड़ि कऽ राखि देलियौ तऽ तू देख लिहे सब। हमरा जे छै हम जायब तऽ अखन चुपेचाप जाइ छियै आ वही चनबार दऽ कऽ जेबै, ओहि बाड़ी दऽ कऽ जल्दी जे छै से सब बाँटि रहल छै ने, लऽ कऽ हम जेने से ससरि जेबै, आ तू जे जेबही सब कहतै ललमुनिया के पुतोहु ले तऽ पकड़े। ई सब नहि हैत लए कऽ आयल, हम जेबै तऽ कनि मारबौ येर के हम ससाइरे देबो। अंगना मे रह, अंगना से कतौ नहि जइहे। बाप रे, हम जाइ छी जल्दी। ये नवा, चलू ने ये। जाइ छियै जल्दी से, बकरी उखाड़ि कऽ बान्हि देबै घरमे आ तब जेबै भोज खाय लए। हा हा माय गे। गई धोछिया गई मैया गे मैया। बाप रे बाप। गई के छले गई मैया गई मैया, ए उठा ले गई छिछललिया गई। डकची हरिया बर्तन लए कऽ कतऽ जाइ छियै? हमर हड्डी टूटि गेल हाथ के। ला शरम ने करती होइ छै मैया के बिया, डार के एकदम लगैया सरका देलक। है है है, मिरचैया वाली, अहाँ एकर लाज शरम अहाँ के होइत अहाँ देख के नहि चलै छियै रास्ता पर आँखि मानर यऽ अहाँके मैया के मैया एकर मौके लाज भेलै देखियौ सब कते बर्तन कते हाथ मे टूटि गेल हमर हड्डी धोयल माजल बर्तन के हमरा की कऽ देलहुँ मतलब कि बाधे मे धुअल मारल ई दक्षी हरिया के कथी लए लए के जाइ जाइ छियै छियै भोज खाय लए ने तोरा दिमाग सठिया गेलो हन जे मुखिया जी के बाप मरि गेलै तऽ तें ने जाइ छियै है, उ तऽ हमहूँ जेबै भोज खाय लए तऽ एते कथी लए लए के जाइ छियै कनिया एना हल्ला नहि करियौ नहि तऽ सब सुनि जेतै बारीकी वाला तऽ हमरा नहि एगो देतै बात कहू तऽ एकदम से धूल कटै छियै घर पर आँय दुनू अपन आराम से जायब आ खा लेब बैठ कऽ ई दक्षी हरिया उठा लए जाइ छियै घर के अहाँ की बाजै छियै पुतहु हमरा घर के नहि कहियो जाइ छै कोइ खानदान में भोज खाय लए गाय ताहि दुआरे माय कहलहुँ है, की ई की जाइ कहै छै छियै मका काकी? पापड़ दनौरी जते छै ने आ अथी रसगुल्ला आर जिलेबी आर सबटा एहि गमला मे के धऽ लेबै चटनी उटनी आ एहिमे के जे छै ने एगो से- बात कहू तऽ मतलब कि बेदरा भए गेलियै काल्हि के आँय अपनो खेबै आ पोटरियो मे के बनि एहिमे के लेबै जाइ छियै जे छै अथी दही लऽ लेबै आ एहिमे के सकरौरी लऽ लेबै आ नहि तऽ ई छोट प्लास्टिक मे ई कहबै की- छोट बर्तन भए गेल हँ तऽ छोट भऽ गेलै ने हँ। तऽ प्लास्टिक मे के भात कनि लऽ लेबै बड़का बड़का बर्तन लए लियौ सुनू ने। अरे ई जे कहै छियै हमर पुतहु के अथी प्लास्टिक मे के भात लऽ लेबै दालि लऽ लेबै सब चीज लऽ कऽ चलि एबै कनिया नहि बाजू चुपे चाप लऽ कऽ अयबै आ उएह 4 दिन 5 दिन कम से कम मुखिया जी के बाप मरि गेलै हन तऽ 4 दिन 5 दिन खयबै ने भोज ई घिना जे छै गेलै, से घिना गेलै, घिना छुछना रहा सबके केनी गो सबके गरीबहा सबके की आ करे एना बाप मरे सुनू माय ने, मरे नीक नहि हमहूँ जाइ भोज छियै बाप मरे नीक नहि भोज है नहि नहि नीक नहि भाइ मतलब ई पेट कहियो बतबू नहि कोनो बियाह शादी छै एते दक्षी बर्तन हरिया लए जाइ छै ओतऽ लोग जाइ छै धीरे से कनि मनि खाइ छै आ चलि आबै छै आँय हमहूँ जाइ रहियै बकरी उखाड़ि कऽ लाबै लए हमहूँ जेबै भोज खाइ लए है, है। अखनिये अहाँ भात बच्चा खाइ खसै छियै। खबरदार जे छै से तेना लगै छै भम्मा रेडी असगरे कंठ जे में जाइ छियै, डालि के पुतोहु के किए नहि लए जाइ छियै संगमे पुतोह के लऽ तोरे ने तऽ उचरिन छै आँय कोनो हमर पुतोह ऐरी गोरी खानदान के या तोरे ने आरी जे गोरी नीच तऽ खानदान हमरा के छै आरी गोरी फेर तऽ कथी छै? खबरदार खबरदार नीच खानदान ज्यादा नहि छै। कहियौ आँय एकदम से उचरिंग भऽ गेल यऽ एक बेर बाजू तऽ यहाँ लऽ कऽ थुथना झाड़ि देबो तऽ कथी आवत एक तऽ जाइ छै लगैया डार के हड्डी एगो तोड़ बात तोड़ कहू तऽ पुतोह के लए जेबै हमरा आरके नहि छै पुतोह हमरा आरके नहि जाइ छियै भोज खाय लए अहीं दोकान सौस छियै कथी उचरिंग छै हम जाइ छियै अपन आनबै रीति एहिमे रिवाज कऽ कथी तकर बाद की खैतै कोन घंटी बनबै छै धछिया लए तै कऽ? नहि गे हड्डी जाइ टूटि छियै गेल। भोज खाय लए तकर भोज बाद खाय एकरा देह जरै छै आ देह आगि की जरै पड़ै छै आगि नहि पड़ै छै अपन निराशी पुतोह के तै लए नहि कऽ गे जाउ, भाइ अपने डाही पेट तै नहि हरिया आ बौ जते जे छै से मुखिया जी सभा लऽ कऽ भोज करै छै हिनका फटै छै करेजा दहलै छै जाउ ने अपने कलेजा मे के धकलक अहाँके बुढ़िया जे धोचियाई यऽ एते कस के गिरला कथी भेल कीड़ा छलै धोइ कऽ राखने रहियै कहलियै जेबै कहि कऽ आ सुनू कनि मारियो मारलक खसेलक पड़लक कुछो करलक कहै छै कि अहाँ जेबै खाय लए हम जेबै किए ने हमरा तऽ सौस आजादी करना छै अहाँके सौस यऽ धोचिया रानी यऽ बुझलियै ई बर्तन लगा कतऽ चलि देली अरे हमर बर्तन छै एकर बर्तन चलि एलियै ने ई तऽ उचरिन छै अपने तऽ जे छै खराब खेबे करे सबके पुतोह के बर्बाद केने बोले छै चलू ने चलू ने चलू ने भोज खाय लए। हमर ई एगो बात कहै छी उचरिंग नहि कहू उचरिंग अहाँ छियै बुझलियै एकटा तेहन हमरा बुझाइ आगू ने अथी पड़ि गेल बुझाइ ने से ई वाला बात कलमुही करै पड़ि गेल छी। आगू मे जब जा गेलहुँ तऽ बटवा जाइ छै हेबे करै छै भोज जाइ छै भोज खाय लए अखन बीजो नहि भेलै हन नहि बाँटै छै कहलकै कि 1 घंटा के बाद आबै लए ए, तब ए, ए, सब बर्तन चुगलैया, लऽ कऽ लबड़ी झुट्ठी नहि भेलैया भेल तऽ अपना आगू चाटै खातिर जे कहै छी। छिया तऽ बर्तन लऽ कऽ गेल रहियै ने राखि देलियै घुंघरू बुढ़वा के लगन ओहो बुढ़िया जाइ छलै तऽ कहलियै हे चाची रखू गऽ हम आबै नहि छी पता हम नहि जानै छी। नहि भेलै घुंघरू बुढ़वा के अंगना मे राखि देलियै सब बर्तन अच्छा तऽ नहि भेल है भेल है जाके ओहिठिना आराम से जगह बैठ कऽ छेक के एते मे आराम से दू दू थरिया लोटा के राखि देबै आ तब बैठ कऽ अगाड़ी से खेबै सुनू तऽ सुनू बुझलियै तऽ ई देखी देखियौ कथी देखै छियै देखियौ ने केनी ई आँय? दैया गे दैया ओहि दिना हमे जे कैलियै रहाय में खीर से ओहिना जरल छै गे धछिया ई तऽ अपन जे छै से बर्तन छै है ना? आ तब एहि मौके कतऽ नीक से नीक चीज देखत कते हमर से छियै बोलै छै केहन लाबू तो न कि हम ओहि दिना एहिमे कथी बनबै रहियै छेना मिठाई तऽ जरलै यऽ गे धछिया अपन अपन टोपिया अपन घर में छै घर में हैत की कतऽ हैत लोक ठिका लेने यऽ हमरा बुझा दैया कि मौगी चोच में चोच सिखा बुद्धि कऽ कऽ मौगी के फुसला के लऽ छै खबरदार चुगलैया अगर हमरा अंगना आबे के गेलै तऽ टांग तोड़ के चुगली रहि जाए। अहाँ छियै लुल्ली अहाँ छियै पुतहु के कहै बुझलियै? दशा भेलै हन जे काकी सबके अंगना पुतहु, अंगना जा अपना के केहन छियै अपना जाइ छियै भरि ढीर के खाय लए पुतहु के कहै छियै घर में बंद रहो संदूक चुपचाप में। भाग के ना तऽ ये हाल हम सताएर के हम एक देबा धोछिए तैने भाग हमरा अंगना ए, से किया खबरदार कहै छी आ आ ये, दोष जमा अपन पुतहु पर हमरा जेबै पर भोज नहि खाय लए। हम ओहिना कहलियै एलै ने भेंट करै लए कहबै कि हमहूँ जेबै भोज खाय लए से कहलकै। ई पहिले अहाँ कहलियै कह, नहि जाइ लए तऽ नहि केकरो पुतहु नहि जाइ छै जकर खानदान नीच रहै छै से तकरे पुतहु जाइ छै। छै भोज खाय लए, तऽ ताहि दुआरे तू नहि जइहे ओना। नहीं ये झूठ बजैया ई, बुझलियै? सबके पुतोह जाइ छै खाय लए। हमरा आरके भौजाइ, हमरा आरके माय गाम में सब जाइ छै। माय गाम तऽ माय गाम, ससुरारि गाम में हमरा आरके पूरा खर खानदान जेतै भोज खाय लए। हाय हाय हाय, भाग भाग भाग, धोछिया के देखियौ, हम भाग। जाइ सही छी। डाही तोरा संगे के खा जेबो, नहि तऽ भाग एतऽ सँ। ए, सही हमर डाही सिया के घरे खेत घरे हमर जा सिया के छोड़ घर दे। में जो, घर में जो, घर में जो, घर में जो, नेपाल वाली घर में जो, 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 जो। बाप रे बाप, कह तऽ ई सबटा घर बिगड़ी के अथी करै छै। घर में रह, तबे हम आबै छियौ भोज लऽ कऽ। माय, ओ कहलकै की, सुनू ने बेसी, कहलकै की जे हम बर्तन लए गेलै, हमरे बर्तन उठा कऽ लए गेलै। दैबा हो दैबा, तिरिया चोर पढ़ाई के दैबो न चले गे धछिया, तोहर बर्तन लऽ कऽ चलि गेल। कहलकै कि आ हम तेहन भोज लए कऽ चार जेबै नहि छै। ने, कहलकै भोज लए कऽ जेबै, दए देबो बर्तन से कहलकै। तोरा हम जे छै से भोज देलियौ, आइ जाइ छै मौके झट्टा पकड़ि कऽ पट्टा निकालै लए।